नमस्कार, हम राम खेलन। चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दो। मरछी ने कोई घर में गे गे दीदी बहिन सब कहाँ छी? डेरा सौंसे डेरा खालिए देखै छै। गे माय, गे माय, तऽ लगै छै पूरे दिन हमर खराब जेतै। कतौ ने कोई भेटै छै। के धिया? ए बाबा, प्रणाम। आ घर। घर में नहीं छै कोई कनिया बहुरिया आर का बेटी पुतोह नहीं है? गोदना गोदै छियै हम। बैठल तऽ बजलियै तऽ हमरा तऽ कोइ नहि छै खानदानमे, असगरे छियै। बुढ़ियो रहै, खतम भए गेल। धिया पुता कहाँ छै? साफे ने कोई यऽ? नहि छै अखनी। गे माय, तऽ गलत अंगना में चलि एलियै। कोन डेरा में एल छियै, था नहि भेटै छै। कतऽ तोहर के डेरा भेल? डेरा अपने एहि दू टोल हटि कऽ एकटा फुलवारि नहि यऽ? ओहि फुलवारि में रहै छियै। देहमे नहि भीड़, हमरा आरके दोसर लोग। मनुष्यगण लगै छै छे। अरे, ओ तो केहन एने लगै सुनऽ ने। छै। कहै छियै हे। हँ। शादी बियाह भेल छ तऽ? केहन लगै छै से बियाहल जकाँ लगै छियै? नहि, देखैमे तऽ फिटगर, तोरा आरके जाइते बड़ी फिटगर हमरा लगैत रहैया। की लेकिन करबै? देहमे नहि भीड़। नहि, आब की करबै, भीड़ै छै आब सबके सब। आब बात भए छै तऽ हम बहुत। दोसर डेरा जाइ छियै बाबा, तोरा से गप केला से कोनो फायदा नहि आ छै। नहि होइ छै तऽ हमहूँ नाम ताम लिखा लै छियै एक। आब यहाँ दोसर दिना भेटबै ने तऽ ओतहि चलि आबियै हमरा डेरे पर। हमरा तऽ आब की कहब, आओर नहि छै कोइ, नहि तऽ हम करा लै छियै। करे भा तऽ करा ने ले बाबा। हम तऽ कहलियै बुढ़ारीमे चंदामे लिख देता। आब कतऽ बड़ी नीक से मरबै? लिखै छियै हमरा। धिया पुता तऽ नहिए छै। एहन गल लिख देबै जे तू सब दिना नाम लेबह हमर। एहि कथा फुलबारू बड़का वही? हाँ, ओ बड़का फुलवारि, सुधीर शाह के फुलवारि छियै ओ। जी है। हाँ, वही फुलवारि में रहै छियै, डेरा देने। हेतै, एबै भेटै साँझ खिना। आब हम जाइ छियै। हेतै, तोहर अखन रोजी के टाइम छै, अखन घुमबह पकड़े आइ छै। लए चलै छियै। हेतै, हेतै। जाइ छियै दोसर डेरा। हेतै, हम एबै तऽ चिन्ह दिअ। कागे दीदी बहन सब गे, कोई डेरा में हो कि नहीं गे? अरे बाप रे, लगै छै जेना नटिनिया एलै यऽ। अरे बाप, कथी करै छ तू? गोदना गोदै छी हम, गोदना। बाप रे, नटिनिया ए मियाँ बैठबा एकटा बोरो तोरो देलकै यऽ। आ छोड़ दो, छोड़ दो, छोड़, कोनो बात ना। बेटी पुतोह नहीं हो घर में मैया? हँ, छै ने। पहिने हमरा देखो ने, नीक हेतै गोद देना, नाम ताम लिख। है। गोदना गोदै छी हम, गोदना गोदेबा। हाँ माँ, हम गोदना गोदेबै। तू नहि गोदा, हम गोदा लै ना, छी। हम गोदेबै। कनिया भरिया नहि गोदबै ना, छै। हम गोदेबै। केना? बैठू ने, बैठू ने। ले, हम गोद दे। की लिखेबा? अच्छा हे, हमरा पुतहु के खूब बढ़िया से एकदम से नाम से कथी नाम लिखबह कि फूल तूल पाल ले लिखबह? गे मैया, हम तऽ एहन के गोदना गोद देबो ना, तू जिंदगी भरि नाम लेबी, जाबऽ जेबी ताबऽ को सात गो सुइया भोंकबो, एकोटा जाना नहीं देबो हम। तऽ ले, एकरा गोद दह आ की कहै छै, हमरो पास से एकटा फूल। हेतै, हेतै, हम सबके गोद देबो। की की पारि दिए? हे, बहुते सुकुमार छै हमर कनिया, जैसे सुइया तुइया गड़ते मन न खराब भए जाय। सुनू ने। ओकर मंत्र जानै छी मैया, कथी लए एना करै छी? अथी राम खेलन के नाम लिख दो, हमरा घर लगना छै। ए, राम खेलन के नाम लिख दो। ए, घर वाला के नाम छै? हाँ। बड़ बढ़िया नाम ये घर वाला। आ बनिया गे। रहू ने, कनियो साहस करबै तब ने हेतै। एहन लाल देह छै एकदम से, बाप रे बाप, के सुइया भोंकै छै सात गो खचाइ खचाइ कऽ गो, केना कऽ की करतै? आँय, ए गीत गाबि गाबि कऽ देखैत रहै छै, नटिनिया आर पर करैत रहै छै, गोदना गोदैत रहै छै। गीत गाबि देब? तऽ अरे बाप। केहन केहन गीत कहैत रहै छै जे ओहीमे लोक भुला जाइ छै। मारि खाय लए एना करै छै। आ आगे एकदम कोमल शरीर हो तोहर। आ बाप रे, पूरा देह में जेना हड्डी छेबे ने केल हो। हाथ सीधा कर। आ बनिया गे। दांत पर दांत बैठाओ ने, करी दांत पर दांत। ए, ओकर दिशा ओहिना होइ छै। करऽ कुछ ना। साहसो करऽ पड़तै। ए, गीत कहाँ गाबै छै? ए, कोन नटिनिया छै? एकरा पैसो ने देबै हम। गीत की सुनबै? मन तर पड़ै छै मने मन, उ से नहि कोनो फरक पड़तै। गीत गाबू ने, अगो। आ गोदना गोदाबै नटिनिया हे, तेरी में उठबै छियै और कुदकऽ लगै छियै। माँ, बहुत लड़ै छै। रसे रस करै छी तबो दुखाइया। ले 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 चाचा गीतो कहियो। एते मेहनत से तऽ हम ककरो ने करै छलियै। देखियौ तऽ केहन नीक लगै छै, देखियौ तऽ की केहन नीक लगै छै। सास करे गीतो गाबऽ। ओते का छरपटेलै हँ, तामसो चढ़ैत रहैया, एक रति सहऽ पड़ै छै तब होइ छै। गीत गाबू ना। हे तेरी माँ, राखू ना हाथ, राखू ना। कहै छै बीख अथी होइ छै, बीख झड़ै छै ओहिमे। गाबै छै ने गोदना गोदे दे नटनिया चुगले पसीनमा गे जान, तू पसीना दै छियै ने। हे लगै छै देखी तऽ मम्मी। कहै छै बीख अथी होइ छै, ओकरो को क्या एलै सब शांत दिन। मन से रहू ने, स्थिर से रहू ने, यहाँ के जानो नहि देबै। देखियौ ने, हे हे देखियौ ओतऽ गाछ पर केहन नीक छै फूल पात, ओ ने दिया दियौ ने, नहि दियौ दिया, एना चलऽ दियौ, एकदम चलै छै अंधू। देखी कते भकै छै, बाप रे बाप। कथी के हाला उठबै छी गोदना तोरा? बनबै छै, पढ़बै छै कनिया। ए कथी करै छ तोरा के? काम नहि भेटै छ? आँ, ई कहियो बाप जनम ई नहि भकेने छै, आ दए के अंधुन सुइया घातै छ। ए रह ने बाबा, बढ़िया से भोंकि दै छियै, एहन नीक कोनो पुतहु छौ। जरूरी छै? या 10 सेर अधमन चारू मान तो हाथ टांग फुलि जेतो भिने। कानैत कानैत आँखि मुँह फुला लेलकै। तखनी कुमा कहलक कोइ ने छै, ओहि अंगना जात दुइटा अंगना कोनो छै। से फेर हमरे खानदान में दोसर फरी छियै ने, दोसर बेटा। ए बुढ़िया रहै छै फाटमे, अपना रहै छै ओहि फाटमे। केना करबै? दुनू खाता देखा पड़ै छै। ले भए गेलै, एखनी फजगज नहि करब। ओ ए वना है वना जे अथी करै छै अंधुन ना ना, उ कथी छियै? मशीन छियै, कपड़ा सियै वाला। बाबा तू नहि बुझबह। बाबा तू नहि हमरा बुझबह। गोदना गोदै छियै तऽ हम नहि बुझबह, तोरा की बुझबह? छोड़ि दम, सब दिन ई सब गोदि गेल छै। हमरा सबके कतेक भरि दिनमे गोदै छियै गोदना। कते ककरो नाम पोखरि लिखै छै, छापै छियै, ककरो नाम लिख दै छियै घरवला के, ककरो मर मजदूरी अहूँ लिख लिखेबै दै कुछो छै। बाबा? ए तो है कोन जानी जान छ कि बना दे छ? नटिनिया छियै। ए ए तखन से हमहूँ ही बच्ची वएह। ये मुँह छै तो छै कतऽ से ई? ए मौगी का रूप है कैस का एकदम गामे गामे ई ठकने फुरे छै। गे माय गे माय गे माय गे गे माय गे को बाप का गुदा धार में चोट ना। ए एको रति हाथ के पकड़ नै छै तखन से ई नहि सब देखै मुँहे छी। दिस ढन ढन ताकै गे छै। मैयो, आगे बुढ़वा के तऽ नियत खराब भऽ गेल गे। की भेलै खराब? ए नीक बात कहला से बुढ़वा बकलोल भए जाइ छै। हैं? खानदानी मोछ है, खानदानी मोछ। देखै नहि छ हम मरद छियै आ कि मौगी छियै? ए मौगिए छियै हम, नहि मरद छियै नहि मौगी छियै, बीच महक छियै। गो तखन से भेलै गो बन्ना। हँ, हमरो के 7 पीढ़ी खानदानीये छै, मोछ छियै खानदानी मोछ। कते मौगी चलो ओतऽ गोहाली मे हमहूँ कते करबै। कते मौगी के नहि रहै छै मोछ। आइ काल्हि जमाना मे ओ कीन करै छै ने, से लगै छै मोछ भए जाइ छै से। ये भऽ गेल गे, या ने तऽ बैठ ने। नहि नहि बैठ हेतै। हाँ? चल ओ ने उठ, घर गाम मे ठकने फुरे। या ने तऽ बैठ ने गे, एतऽ बैठ ने, बैठ ने, पारि दै छै पूरा करबै तब ने, अधूरा नहि छोड़ै छै, नहि तऽ बीख चढ़तौ राति के। चल एतऽ तऽ दिन के झाड़बो तोरा, चल ने अखन कहै छौ तऽ। सोच कऽ तेहने जनी जाता तेहने मर। देखी तऽ कथी लते तानि कऽ पकड़ै छै। रह ने गे, गोदना गोदा ने रे। ओ कथी छै ओतऽ एते गदबही कि ओतऽ पकड़ैत पकड़ैत चलि जाइ छी ओतऽ मुँह ठप या तब पकड़ै छौ तऽ तोरा कथी होइ छौ? अरे तू जनी जा जे एतऽ पकड़ कहबै नहि गोथ तऽ तऽ ई नहि कर देखना घरमे कोनो ए बुढ़वा, अस्थिर रह ने, ओना किया? ए एके उड़ा देबो जखन निकालिए देबो अंगना। गे बहिने के छातियो पर अभी गे। हट है छाती पकड़ै छै खाना खाना। निकल निकल न तऽ हुरा चल बा नहीं है पर कुछो न कर। हट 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 निकल न कहै तो सुनै नहि अरे छी। ई मानुस नहि छै। मानुस चावल नहि। लाओ, चावल लाओ, मनुष्य नहीं है। चावल लाओ, चावल। चावल चावल नहीं है, कुछो ना है जा। अतः काम के लिए तऽ मेहनत के मजदूरी नहि देबै। खाय ले भेटै दो ए खाय ले भेटै दो। हम हम कहि दुनू देलियै। जगह घर में जा मन है तो जा। ए क्या देबो? छिछरी पठिया देना पड़िए। क्या देबही? हमरा सबसँ मुँह लगबै छी नटिनिया सँ, नटखोट सँ? डेरा पर जाकर नहीं तोरा मारते मारते जे तोड़ देबे तऽ फेर कथी? आइ एहि गाम, काल्हि ओहि गाम, परसू की कहै ओहि छै गाम। हमरे नाम छै केना कऽ दर्शना। देबै? बुढ़वा हमरा मारबे की करतै। रहै छी ने तो बड़ा मर जेबै तऽ निके देना तो। गे बाहरे ने गे मैया, चावल नहि देबही गे? ए, बुढ़वा नहि रहतै दोसर दिना दए दे, बुढ़वा हेतै मारै छै। हेतै, ले हम जाउ। सबटा नरिया कुत्ता खाइ छै, अंगना ढुका दै छी गोसाई घर में। नरिया कुत्ता खाइ छै तऽ पुतोह हकर बिकर कानै छलै गोदना गोदै खातिर। देख बगुला तगुला खाइ छै अंगना घर ओ बरंडा पर बैठा दै छी ओ सरा पर आबि कऽ बैठ रहलै की बैठ करबै? रहलै बैठ रहलै जर जनी जाइत रहै छियै तऽ दोसर बात उ नहि ए, देखै लगै छै जनी छी जाइत एक सौ भेट पकड़ै छै भरि दिनमे ई सब कोइ केना कऽ ठकल जायत की करबै बात बुझैके कोशिश हम रहै छियै ओ हालीमे कमसँ कम पूछि लेने नहि बुझै छथि। नमस्कार, हम राम खेलन। यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैया तऽ हमर एहि चैनल मैथिली शानके सब्सक्राइब करू ताकि अपने सबके हमरा सबके बनेलहा नीक नीक वीडियो प्रत्येक दिन यहाँ सबके भेटतै। और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।